तऽ साथी सब अहाँ ई सब देख कऽ की समझै छियै? हमरा कोइ आदमी एकटा ज्ञान देलकै कि भरि दिन अङ्गनामे बैठल रहै छी, ओतने से नहि हेतै, अङ्गनेके काम करि कऽ घरेके काम करि कऽ। लेकिन जिन्दगीमे यदि पैसा नहि कमेबै तऽ अहाँके जिन्दगी अहिना माटि जकाँ खिचात। चाहे लेकिन जे ससुरामे जे कहतै नहि करबै तऽ साउसके एक सए गारि चलतै। नहि कमबैके कारण इएह छै, पिटना लए कऽ करियौ घरके। एकटा सच्चाइ गप कहू माँ, तखन से ओतऽ। नमस्ते नमस्कार प्रणाम सब मिथिलावासीके। तऽ केना छियै यौ अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटा माता रानीके आशीर्वादसँ मस्त हेबै अपन अपन जीवनमे। हम सेहो अहाँ सबके छोट भाई अहाँ सबके माया प्रेमसँ बहुत नीक छी। अखन जे समय छै ओ 9:50 भए गेल छै। आब अखन हम खाना खाइ लए जाइ छी। खाना साना रेडी भए गेल छै, खाना आरू खाए कऽ ताहिके बाद एतऽ काल्हि खुमाके ब्लॉगमे अहाँ सबके देखेने छलहुँ अङ्गनामे तोड़ फोड़ करै खातिर साटै खातिर ओ रेडी करने छलहुँ। तऽ आइ ई माटि देखैत हेबै, ई माटि गोबर, ई माटि गोबरके सानि कऽ आ ताहिके बाद अङ्गनामे पूरे निपाइ पोथाइ करब। कथी लए कि लक्ष्मी पूजा आबै छै, लक्ष्मी पूजा आबै छै तऽ अङ्गना घर तऽ सफा सुथर करि कऽ राखऽ पड़लै। तब ओ माटिके अथी करि देबै, तब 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 अङ्गनामे देखियौ एहिमे पूरे कनिया साटतै, हम माटिके अथी करि देबै। अखन जाइ छी खाना खाय। फाइनली खाना पीना भए गेलै। हाथमे देखियौ पिटना, एतऽ कनिया दिया रहल छै माटिमे के पिटना। देखियौ कनिया सरिया रहल छै, हमरा ई सब कहै छै फोड़ आ सरिया। तऽ आब ई सब करै छी आ ताहिके बाद माटि उगि उगि अङ्गनामे दिअ पड़तै, साटतै नहि साटतै तब तऽ बाबू कमबै नहि छै। नहि कमबैके कारण इएह छै, पिटना लए कऽ करियौ घरके काम। जे सब नहि कमबै छै साथी सब ओहो घरमे एना करियौ हमरे जगह काम। एतऽ देखैत हेबै हम माटि खींचै छी अङ्गनामे साटै खातिर, कनिया साटते हम माटि खींचै छी। कहू बराबर काम करै छियै ने? लेकिन जिन्दगीमे यदि पैसा नहि कमेबै तऽ अहाँके जिन्दगी अहिना माटि जकाँ खिचात। चाहे अहाँके कनिया रहत, चाहे अहाँके माय बाप रहत, चाहे अहाँके बहिन रहत, चाहे अहाँके दोस्त रहत, यदि जिन्दगीमे पैसा नहि कमबै छियै तऽ अहाँके जिन्दगी अहिना माटि जकाँ हर समय खिचाइत रहत। देखियौ आइ हम पैसा नहि कमबै छी, हमर कनिया हमर माँ हमर बाप सब ताना मारै छै। लेकिन वएह महिला आदमी नहि कमबै छै तऽ कोइ ताना मारै छै? पुरुष ताना मारै छै? नहि ने मारै छै। लेकिन आइ देखियौ हमर जिन्दगी माटि जकाँ खिचा रहल छै। खुश छै तब आरती ना मुँह देखा दे, काहे कनि जूम करै छै मुँह। देखियौ यौ साथी सब, नैहरामे कतबू कहतै नहि करबै तऽ चलतै, लेकिन जे ससुरामे जे कहतै नहि करबै तऽ साउसके एक सए गारि चलतै। चौ ने आरती, अखन आरती दिसन बजि देलियै, हम कनिया दिसन। देखियौ रौदके छाह देखियौ केहन छै, आ आरती काम देखियौ केहन छै। चलू एकटा सच्चाइ गप कहू माँ, तखन से ओतऽ ओतऽ आरती खौफसँ हमरा सना लेलको माटि आ साटैत रहतै। ये लेबी तऽ देखने हेबी कते साटने रहौ। हमरा कहै छै कि हम केना नहि छै इएह रहबै जे हम सब कुछ केना छै, हमरा नहि छै साटल। आ साटै लए गेलहुँ तऽ कहै छै कि हाय हमरा नहि हेतौ साटल, नीक से हेबे नहि करै छौ, मिलबे नहि करै छौ, हाथ दुखाइ छौ। ओसरा नहि साटबी गए माँ? तऽ साथी सब अङ्गना देखियौ एते सटेले, आ एतऽ देखियौ कनिया माटि उघै छै। कनियाके भए गेलै साटल, बस एतने सिखने रही कनिया बती। आगो कनिया बती मुँह एना देखी, दाँत देखी माँ, दाँते टा तऽ छटकै छौ और किछो नहि छटकै छौ। काम तेतने बस एक हाथ लेवा देलको माँ न गे। ओ तऽ देलकै माटिए बना कऽ राखलकै, ओरिया कऽ राखलकै, तऽ हम लेलियै तऽ चट करै छै ने दुनू। ए आ मतलब उ माटि ओरिया के राखलक हँ? तू ओरिया के तहूँ ओरिया देलही, ओहो ओरियलकै, सब गोरा करै छै। देखला ह, तब कहै छै कि करली तब ने चट। कोनो से साउस पुतोह से नहि सकलकै लोग। आँय, तू करली, ओ करलकै, तब भेलै। आब देखियौ, देख, आधा अंगना लगभग भए गेली। काल्हि परसू तकमे भए जेतौ माँ। आब नहि रहतै तऽ देखियौ एते भेलै अंगनामे। आधा अंगना जते माटि बनेने रहियै, लगभग मम्मी आ कनिया मिल कऽ सब साटि लेलक। कनियाके नहि होइ छलै नीकसँ साटल, ताहि खातिर कनिया छोड़ि देने रहै। मम्मी एलै तऽ मम्मी साटलकै आओर कनिया माटि उगि उगि अंगनामे कऽ देलकै। यदि कनिया साटैत रहतियै तऽ हम माटि उगि उगि कऽ दैत रहतियै। मम्मी नहि आयल रहतियै तबे तऽ भए गेल रहतियै। तर अखन तक आब मम्मीके लगभग भए गेलै। आब हमरो काम भए गेलै। तब आब हम की करै छी तऽ देखैत हेबै, पछाड़ीमे हम बाड़ीमे आबि कऽ बैठल छी। तऽ आब जाइ छी नहाय लए आ ताहिके बाद नहा खा कऽ ताहिके बाद दोकान छै, दोकान पर जेबै। साँझके दोकान तऽ चलबऽ पड़तै। तऽ साथी सब, अहाँ ई सब देख कऽ की समझै छियै? हमरा कोइ आदमी एकटा ज्ञान देलकै कि भरि दिन अङ्गनामे बैठल रहै छी, ओतनेसँ नहि हेतै। अङ्गनेके काम करि कऽ, घरेके काम करि कऽ यूट्यूबके ब्लॉगिंग कर। कहियो ने कहियो तोहर यदि किस्मत चमकि गेलौ तऽ बढ़िआँ फॉलोवरशिप्स आ यूट्यूबसँ इनकम करऽ लगबही, घरमे नीक हेतौ। जहियासँ हम ई करऽ लगलहुँ, घरमे काम करऽ लगलहुँ, नीक नीक बात कहऽ लगलहुँ, मतलब घरमे जते लोक जे कहै छै से करै छै। पहिने हम से नहि करियै, ओकर उल्टा करियै। हम ई काम सब करैवला छौ, नहि करैवला छौ। अखन तऽ ब्लॉगिंगके लेल इहो करै छियै तऽ आखिरमे घरोमे सब खुश छै, हमहूँ खुश छियै। तऽ साथी सब, जते लोक अखन काम नहि करै छै, पढ़ाइ स्टेजमे छै या छुट्टीमे घर गेल छै, तऽ अहाँ घरमे एना मतलब यऽ तऽ अहाँ सब सब गोटा प्लीज अपन अपन घरमे काम करू, मस्तसँ आरामसँ रहू आ घरमे जते गप कहैया सब गपके मानू। मानबै तऽ घरमे अहाँके सब कुछ शान्त रहत, सब खुशी रहत। तऽ आजुक ब्लॉगमे एतने। भेटै छी नया दोसर ब्लॉगमे, ताबत तकके लेल धन्यवाद।